एहन एहन जे काम करतै ई समयके जे कोइ नहि वैल्यू दै छै तब हमरा मन जरि जाइए। कहै छियै रे दुनियामे कम टेंट भला छै, तैठिना चल बात कर कहतौ फलना भैया तऽ चिलना भैया बड़ सामान छै 10 टाकामे होइ छै। अखनी समयसँ कोनो चीज जाइ छै लोक देखै छै कथी खातिर हम 1.5-1.5 लाख 2-2 लाख लगेलियै के जे हो। ई टेंट अपने भेलै? हाँ की बात? हमर छौड़ा आयल रह बात करै लए टेंट कर। हाँ हाँ तऽ भेलै ओ की भेलै किया नहि गेलै टेंट? हे एते जोर से नहि बजबा तैयो हेतै ने, किया नहि गेलै? अरे तोरा तऽ तेना बजै छह जेना लगै छै मंगनी हमरा दुआरि पर जाइ तऽ हम की छै। कहलै तोरा मंगनी जाइ छै? नहि तऽ ककरो दुआरि पर लोक कथी खातिर एते एकटा टका बात लगबै? बुझह तऽ कथी खातिर बियाह मे ने? तऽ बियाह मे छै तऽ तोरा दिन बियाह गरे भए गेलौ? आइ छियै ने बियाह तोरा अखनी तक लागि गेलो जेतौ नहि काम। छै। काम तोहर कते 10 टा 15 टा स्टाफ खटै छै। हम देखलियै ट्रैक्टर लगल छै ओहिना देखल ने दूटा पूरे ट्रैक्टर सामान छै। खातिर लगल छै, सामान सब सैतल सैतल छै, देखत सब किछु बाहर कए के राखल छै। जेतै तऽ जेतै कहिया बनतै कहिया? लोकके देखै छियै 4 दिन पहिने से ढाठ बाँस बनैत रहै छै आ तोरा के भोजा बेर मे कुम्हर रोपा। पहिले से लगै छै ने 4 महल वाला लगै छै, 5 महल वाला लगै छै, तऽ ओहिमे की होइ छै पैसा जे छै से 1.5 लाख 2 लाख 2.5 लाख देने रहै छै। 1.25 लाख तऽ हमहूँ देने छियै तऽ तहने कहाँ? काम न हेतऽ। मतलब काम जेहन टका तेहन तेहन काम। आ ई दुनिया के चावल- तोरा के ठकि के ई की दुनिया में लोग करे लगलै ने। ऐसा नीक हमरा के गोहालिये में बैठबै छलियै है कुर्सी या बाप रे। टेबुल में करै छलै है। गोहाली में बैठबै छलौ तऽ के गेलौ तोरा घर पर? चल चारिटा एना के प्लास्टिक वाला टेबुल लए जाके राखि देबह, दमकल हैंडल मारबह, लाइन कटऽ या नहि कटऽ जएह मन हेतऽ सएह करऽ ने तोरा आरके। बड बजै छल लेकिन के हमरा केना तऽ हम बिने बजै टेंशन छियै? छै। हम की करै छियै सट्टा पर सामान लगा नहि देने तू छियै। जे ई एना देखऽ जे श्मशान जकाँ असगरे छह, कहै छै 1200 1400 लेबर खटैया कहाँ बारह छह सए तू? 1400 नहि 14-15 टा छै। 14 एकठिन सए आओर 15 लगल टा रहै। बाँसो गाड़ैमे छोड़ा ने गेल टाइम छै लगै छै। हँ। खोलै लए आओर बात एकेटा खातिर लेट भए गेलै बुझलह। ले ने उ ले ने बैठल कते तामस करै छै पानि नहि पियऽ। तेरी के हमरा घर पर तऽ छौड़ा सब की करै छै से हम बुझै छी। मार मेजबान कर कुटुम्ब वएह फुरै छै। खाला कुर्सी पानि तक पियऽ नहि अस्थिर जुमि रहल छै जे ओहिठिना आब गाम घरमे कते कुर्सी कुर्सी तऽ 30-40 टा पठा देने रहियै। की पानि पिया के तोर और के हमरा सामान तोरा चलि जेतऽ टाइम पर ले पानिओ नहि नीक लगै छै। कोन कहा पानि एकदम सर्दी न भए जाय। कहियो पीने रह बोतल वाला तब ने सब दिना बोतल वाला छियै। आयरन वाला कल में हम पीने छ तब नहि नीक लगै छै। मंगनी मे 20 टका लए लै छै। अथी कहलियै कि हँ जे उ छोड़ा नहि छै राम खेलना आर के हँ तऽ ओकरे वएह घरे मे रहै छै। हँ ओहो कतऽ रहै छै तऽ वएह छोड़ा कहलकै जे कपड़ा रहै सेडर तेडर नहि होइ छै हँ उ सब रहै धोइ लए। ए फागुन मे चलेलियै से पूरा भरि फागुन तऽ आब के खींचै आ छै? उ नारियर गाछी आर उ लए जेबह कि नहि? सारा चीज जेतै वएह वएह कहलियै। कपड़ा तपड़ा कन्या भाड़ा बर्तन रहि गेलै धोइ लए की हँ तऽ वएह छोड़ा गेल छै कहलकै भैया कथी लए लोकके पैसा देबह अपने दुनू प्राणी खेलू। कहलियै ले कोइ पैसे नहि लेतै। वएह छोड़ा से छै आ नहि विश्वास होइ छै ने तोरा तू चल देखियह देखाब हमरा जाय पड़तै। आ ई कुर्सी सब एहने सब लए जेबै यो हमरा दुआरि पर जेतै। चलि गेलै तहन उ कथी करे वाला छियै तऽ कथी? एहिठिना ओहिना आयल गुदस्ता बैठल बॉल तॉल बान्हल छोड़ा सब तऽ नहि सएह कहलियै कुर्सी तऽ देखैमे नहि नहि उ नहि जेतै उ नहि जेतै चल ने देखा दे। अथी आरू मशीन आरू ठीक छै जरा मिनटर आरू देखो खाय वाला टेबुल देखो तोरे खातिर ओरिया के राखल छी। ए, ये तक एते तक सामान सब देखो ओहि घर में देखो सामान सब। तऽ बुझलियै जे तोरे घर मे ने छह एखन हमरा घर सब मे अखनी लोड हेतै गाड़ी में। हमरा सही। आरके बियाह मे टेंशन भए जाइए बहुत की कहबह। तू तऽ एकटा बियाह नहि हम 7 टा एकटा लगन के गछै छी 7 टा। तऽ तोरा स्टाफो ने छह। हँ तऽ तू हड़बड़ नहि कर। ये हाँ फास्टमे करू ने कहै छलै आइ लगन छै आ कहाँ सुखलै हँ कपड़ा सुखेतै अपन नहि कोनो बात छै भाषा अपन क्या वएह दिन अहाँके कहलै कहि तऽ आइ एलियै अहाँ आइ खींचै तऽ केना सुखतै से कहू तऽ। लोकके बियाह शादीके टाइम छै लगन पातीके टाइम छै तऽ अहाँ सबेरे खींच कऽ देबै तऽ हेतै कि नहि? अहाँके जे काम रहैया ने गड़बड़े काम रहैया बुझलियै कि ना? हमरा मारि दियौ अहाँ काम करैत करैत इएह टेंटके कपड़ा खींचैत खींचैत हमर दिन गुजरि जेतै बुझलियै कि एना के दियौ ने एना के थोड़ी देर झट ना सुखतै छै ने दुनू नहि तऽ इएह भरि दिन ई सुखते रहतै कि ओतऽ जेतै। गरम छै रुकू ना बस तोरी के नीक से दारू ना रौ राम खेलन। हाँ भैया ई छोड़ा तऽ हमरे गाम के छै रौ तऽ कहिया जेबही लए कऽ रे? ए तऽ तो ई केना छौ ग के केना छै तऽ हम केना के लए के जेबो हमरा उ नहि छै बात तऽ हाथ जे खराब कए देलकै ओहिना तत हाला केलकै ने नहि कहब अपना कपड़ा खाली धोइला बर्तन सुनही ने अपना आरके गाममे 2 दिना 3 दिना पहिने से रहै छै मन मेजमान देखै छै ने ई सब से रहै छै लेकिन हम गाम घर छोड़ि कऽ बाजारेमे डेरा लए कऽ दुनू प्राणी रहै छियै तऽ हमर काम छै वएह लत्ता कपड़ा जे पुरान भेलो ने आ एकरा ई कहलकै जे एकर धोइ दै छियै दोसर दिना दोसर कहै छियै दोसर के धोइ छियै तेसर दिना खाली ओतने धोएके काम तो एहिमे बिजली रहै छै नहि। यार नहि 1500 टका लेलियै तब एते कपड़ा के धोलियै दुनू एगो प्राणी। और ले ये कथी छै खिचबै हाथे से ने खिचै छै कोनो वॉशिंग मशीन तऽ नहि छै ओहिमे धए देलियै खींच लेलियै हमरो आरके काम जे छलो उ जे तऽ सोचै केना छी ने करबिही ये बलंकेट कहाँ सुखलै तू टेंशन नहि लाना चलि जेतै फेर जेना चाही चलि जेतै, ने तऽ छोड़ दे। जाइते नहि रहि जाइ रोडमे सुखि जेबै जाइ छै ओ छोड़ा जा कहबै रो ना वो तो पठा दिए गाड़ी पठा दिए नहि ने कोनो नहीं आब भए गेलै सब एकदम फिट सैटा के बोरा में ठुसि दिए बोरा- ट्रैक्टर लगा दे बोरा पठा दे वो छोड़ा के पठा दे पठा दे हँ हे रौ ठूसैमे तहूँ रहै छी हाँ हम खूब ठूसै छी निकाह निकाह सब हाँ है निके निके ठूसबो ओतऽ तक के भरि देबो ओ बुढ़बा के बात छोड़ू ए टटाल छै उ बुढ़बा बाप के ठिका लेने छियै हैं जखनी करू तखनी देबै से नहि। टाइमे से देबै कि एक दिन पहिले टेंट लगा देतै लोग जाके हमरा गाम में 2 दिना 3 दिना पहिले लगबै छै से सएह हमरा कहै छै तऽ हम गाम में छियै तऽ दुइ केना दिनके पहिले पैसा चलू ने दै रौद छै। लगै छै कपड़ा सुखतै अपनो रोग सुखि जेबै काम अपन भए गेल छै फाइनल अहाँ तऽ बेकार मेहनत सबके काम लए लै छै आदमी सबके काम लए लै छै आ भए गेल की करबै हे लो 1 घंटा 1.5 घंटा लगलै खींचै लए 1500 टका देना छै हाथ लाले लाल भए गेलै उ तऽ भेलै आब अखनी से काम रहि गेलै ने एके दू बार 15 टका मे नहि हेतै 2500 टका मांगू बुझलियै कि नहि लोग मरि जाइ छै काम करैत करैत टेंट के कपड़ा धोए मे कम भीड़ छै आ तब टेंट के कतौ बर्तनो मोजे एहनो काम करतै आदमी बात नहि बुझै छियै अहाँ। आइ काल्हि काम करे वाला बौआइ छै रोड पर देखू। हम नहि करबै तऽ दोसर कए लेतै दोसर नहि करतै तेसर कए लेतै फेर हमे यहाँ की करबै अन हम अन हमर बात सुनू बुझलियै अहाँ बकनाइ छै अहाँ बुझबे नहि करै छी हमरा दिमाग से कनि चलू आ हमर दिमाग से काम लियौ बुझलियै कि नहि ओकरा थाकि ई गेलियै बात हम, कहू थाकि जे गेलियै हम ओ सुन पूरा ओकरा कहू महीनवारिये करि ले महीनाके 40,000 टका दे बर्तन धोनाइ टेंट के टेंट के कपड़ा तपड़ा सब हम धोबो लगेबो करबो एकटा 40,000 दे एक महीना मे नहि देतै दुनू गोरा के 40 एक महीना मे तऽ मुश्किल से दुई पाली उ सब खिचबो नहि करै छै कपड़ा खाली बर्तन मजा लै छै तऽ फेर बर्तन रहै छै कि नहि तऽ बर्तन माजतै तऽ एना करू ने मिला जुला कऽ 40,000 10,000 दए देतै तऽ फायदे छै एक गोरा 10,000 देतै 10,000 हम नहि करबै काम बुझलियै कि नहि हम स्कूले मे जेबै झाड़ू बहारू लगबै उएह काम नीक छै हमरा पाँचटा पकड़ि लेबै ने टेंट तऽ 10 पंचा 50 50,000 महीना के दुनू प्राणी कमेबै कते खेबै 10,000 20,000 खाइए तऽ देबै। अहाँ से एक दिन तऽ फ्रीए मे बुढ़बा काम करा लैया से बात छै कि नहि आब लगल रहै छै एक दिना फैजले करऽ ई नहि पड़ै छै। कहै छै जे आदमी मेहनत करै छै तऽ 2 टका बेसिए दए दै ओकरो छै सोचना से चाही। आँखिमे पानि नहि छै लेकिन काम करेतै आइए से खटै छै टेंटमे हम आइए से खटै छोटमे रहियै तऽ हमरा बाजा बजबै लए लए जाइ छलै एकेटा हॉर्न रहितै टाइममे अखनी तऽ बड़का डीजे बनबऽ लगलै ये सीएम वन वाला तऽ भए गेल बड़का टेंट वाला हँ बड़का भए गेलै ओ तऽ अपने बजेबो नहि करै छै हमरा ओहिमे दोसर आदमी रहै छै यार तब अहाँ ने पहिले टाइममे करि देलियै आ अखनी टेढ़ी देखबैया 5,000 मे जादा करि देब 200 टकामे करि देब हँ बेसी पैसामे करा लै छै तैं हमरा नहि कहै छै आब केना गेलियै कोन की बात भए गेलै नहि अहाँके मुँह चलतब बजै लए नहि चाहै छै ने कतौ भी बजबै ने तबे 2 टका कमेबै नहि बजबै ने तऽ कोइ नहि देत 2 टका अपना से मन लोगो के बहुत बात छै लोगो एहिठिना के केहन आइ काल्हि जुग छै ने 5 टका कम मांगबै हम बढ़िआँ से करबै तऽ नहि करेतै जे एक रति मुँहके सफाइ बेसी देतै ने नहियो करतै तऽ ओकरा ओहि दिना टेंट ओतऽ भो बियाहमे भोज भेल रहै एते खसी मुँह तोरा के लाबने रहै काँ कहलकै एक पुआ दए दै छै फुलचोबियो के आँय तऽ जाइ छै ने ओहि सबके दुईटा तीनटा फायदा होइ छै खसी जेठना काटै छै ने तपेसी और मरीन होइ छै तऽ ओहीमे से 5-6 किलो मांस ऋण ले पनीमे पैक कए कऽ पैक पठा करि लै छै मतलब ओहि दिना हम देख लियै कहलियै पापा दए दौ ने कनिका कियाकि नहि कनिया हमरो के नहि जिम तऽ कनि बियर या मांस खेबै आ काम करऽ तऽ खुआ हेतै छोड़ि दियौ खाए के जे कि छोड़ि। खेने की अथी तब एक कार्टून तेल चढ़ा के लाबियौ मर बैठल छी हम खेलन कथी करबो इहो उठा कऽ ओहिना दए आबितियै एहिमे जनरेटर के ओहिमे पानि रहै छै एहिमे राम कनि दे आबै छी पापा रुकैत न मंगनी मे जे छै ने तरर कत दुनिया के रौदा तररे के लगै छै गर्मी छै ने गर्मी देखी बर्तन धोइ देलक धोइ के है तऽ कहै छी उल्टा देना छै सबटा पोखरि अभी घुमिते रहबी आबो इहो ने हमरा कोन परेत के सटा के लेलियै बाहे अगर हमरा मार था- मेजमान सब बुलल पूरे कुर्सियो नहि छै जे बैठते पठेलियो एक ट्रैक्टर कुर्सी अखनी गेलै ने एकटा ट्रैक्टर कोइ तक गेली तू कतऽ देख गेलो डगर तक एक ट्रैक्टर कुर्सी गेलो हे नेहरा करे बोरा में कस देली बोरा सबके ओ छोड़ा के पठा दे तीन चार टा के लोड करा के पठा दे सबटा के लोड कए देबै जो ने बड़ो बर्तन लए तू अपना से नहीं जेबे ए हम कते सटा ए, के जा सकबै चारि टा बड़ो पाँच टा बर्तन सेट छै। जेतौ। हाँ हाँ एकटा ट्रैक्टर पर लोड कर दे करा हाँ दे। तऽ हैया माइ धोइ देने छै सबटा के हम दए दै छी चलो चलो काका चलो जो ट्रैक्टर पठा दे। भनसा में के रहै छौ भनसा में उ थोड़ा जनरेटर करै छै बढ़िया करै छै ककरा दे कहली जनरेटर करतो भनसा बढ़िया करै छै तऽ ओ ई जोत बारतौ आ कि भनसा करतौ कोनो एकेटा न करतौ जनरेटर काहे भनसा नहि करतै आ ई जो उ दोसर दमकल वाला जनरेटर नहि छियै मनुष्य के नाम छियै जनरेटर उ भनसा करतै तोरा रे का जेबही न ओतऽ हमरा के कथी ले जेबै आ पता के फेंकतै ए पता नहि फेकै छियै हमे देखी भाई दू पैसा ले लिए हमरा नहीं है सामान बाबूजी जाओ हम जेबै पता यार। फेंके वाला नहीं कथी ले जेबै छै ए, दस कनिया। छियै नहि दस गोरा के खेला फेंकना सब भगवान ने नीके करे हां त जाओ त अपने बेटी पुतोह को फेकाबै पैसा कनि बेसी के हम नहीं लो पैसा एहन नहीं देखबै त गिर गेल छै पैसा खातिर पता हो जेबै ठीके कहै छौ बोलो सजा मन पड़ जैसा बजै छी पहिले कहाँ एना कुदै छली तऽ पहिले खाना के नहि कुदबै जो नहि निकाल पता फेकै छै अथी फेकै छै कहै छै कि नहि कहलियै सब राखने सबके जिम्मेवारी हमरे अथी लेना छौ बेल पठा दही जन्म नेटरे के ए एकटा बात कहू तऽ आँय? अहाँके घरवाली पता फेकत तऽ अहाँके लाज नहि हैत से केना के निर्लज छी बेशरम छी की यहाँ बेशर्मा अंदाज केलू यहाँ के जे पैसा पर उतरै छै कि कथी हमहूँ है हमहूँ 10 गोड़ा में रहै छियै हमरो बुद्धि छै कि नहि छै हम कहलियै हमर घरवाली पैसाके चिन्है छै कि मान सम्मानके चिन्है छै एकदम वजनो कए लै छियै एहन एहन मौका छोड़ि देबै तब तऽ बौआके मरि जेबै। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।